पर मुझसे सरकार गिरै छै। आइ फूल गेनमा के नहि देखै छियै। सब दिन तऽ एही रास्तामे आबै छलैया, आइ कतऽ रहि गेलै बजर खसुआ? अच्छा, कोनो बात नहि, कनिका देर देख लै छी, पेड़ा ताकि लै छी, कहीं कोनो काममे व्यस्त होबै हो। ताले हम घास कटै छी अपन। तोहरे कोरोना में गे रनिया गे हे, आ घूमी हम यारी यारी आई। रनिया रो गो गे, हमर रनिया तऽ एही में खेत में रहली घास कटी, आइ कतऽ चलि गेल ये छोरी? कहीं वो नहीं ना तो चल गेली घे घास काटे की। रनिया गे, रनिया रो बे, ई चलि कतऽ गेलै गई? गे तू राड़ी में कथी करी छी? आइ हम अबै छियौ, थम गे हमर रनिया। गे माय, गे माय, गे हमर के आँखि बंद कऽ देलक रे? के छै? अजया छै? के विजया छै? तऽ के छै? सुनील छै? तऽ फुलगेनमा छी रे? हो गई। आइ रे, तऽ तू हमर आँखि केना बंद कऽ देले रहले हैं? हैं? पहले तू ही कहता, ई सारा अजया क्यों गए? अजया? हाँ। ए, उ हमर भैया है के। भैया? हाँ। आई विजया? उ हमरा काका के बेटा है के। काका के बेटा? हाँ। आई पर सुनीलवा के हो? उ हमरा कथी कहै छै, छोटका काका के बेटा है के। ए, तीनू तोरा काके के बेटा हो? हाँ, तीनू हमरा काका के बेटा। यानी कि मिला जुला के हमर सारे भेलै ना? हट, सार केना भऽ गेल? अभी बियाह करबे ने केले सार। अगर नहीं कैलिए तऽ कऽ लेबै ना। नहीं, बियाह कहूँ कैल जाइ, अपने भऽ जाइ मिला जुला के। की एगो बात कहिए? कथी? देखी ना, नयका नयका जीन्स पैंट पहन के आ अरे। टी शर्ट पहन के, आ देखी ना, दुरंगिया चप्पल पहन के आयल छी गे। आ ई कोन बिलाइ भमर लेलको जींस के? गे, बिलाइ नहि भमरल किया। तऽ ई नयका डिजाइन आयल है। ए, डिजाइन है, बड़ बढ़िया। आब तऽ तोर भैया हमरा पसंद करती ना गे? हाँ, पसंद करते की। कह लेते। हाँ, कल। ओकरा जाके कहियही, पूरा पूरी हम 16 क्लास पढ़ले छी। 16 क्लास केकरा कहै छै? ओ। हैं? गे गे, 16 क्लास तू न जानी चाही? न जानै छी। गे, इंडिया में 10 क्लास कैले छी, नेपाल के 16 क्लास न भेलै। ए। आइ। तऽ एक बात कहियौ? हाँ। हमहूँ 30 क्लास पढ़ल छियै। मार तोरी के के, तू 30 क्लास केना पढ़ लेली गे? आय? दूर बुढ़बा कहीं के, 30 क्लास नेपाल में 3 बेर फेल न भऽ गेल छै 10 में, तऽ 30 क्लास ने भेलै। गे हो गे। बुझबे नहि करै छै तू। तऽ बियाह करबी हमरा से? हाँ, करबो। चल न, कलै छी राड़ी में। राड़ी में बियाह होइ छै, हैं? गे, भऽ जाइ छी ने। बियाह? बियाह कतौ भऽ जाइ छी। बियाह मंदिर में होइ छै। चल ना प्यार करे। प्यार कर कतऽ जेबी रे? गे, राड़ी में चल ना। राड़ी में? राड़ी में हरियाली है। नहि जेबै हम। गे, चल ना। कोनो देख ले तब? अरे गे, किया देखती? छोड़, चल ना। नहि, हमरा डर लगैया। चल ना। हमरा डर लगैया, कोनो देख लेतै। गे, तोरा केकरा से डर लगी छौ गे? एहि पर देखी ना, दूर दूर तक एगो तू छै कि एगो हम छी। नहि, हमरा और डर कोई लगैया। देखाइ छौ? देखी तऽ कोनो नहीं। गे, चल ना गे, चल ना। नहि, हमरा डर लगैया। चल ना। डर लगैया हमरा, कोनो देख चल। लेतै तब? गे, चल ना राड़ी में। न जेबै, कोनो देख लेतै दोसर के तब? मौगी होइ छै बड़ा रसगर में, दोसर के मौगी होइ छै बड़ा रसगर में। आँय? आय रे। आगे। की बुझे? ई तऽ हमरा जेठका सार नहि तऽ आवाज बुझाइए गे। हमरा हमरो नहि दोसर के बुझाइ। मौगी होइ छै बड़ा रसगरमा। ओकर फुट्टा आब हम न जेबो, हमरा डर। गे। कथी करी हम? गे छोरी फसैले हमरा गे। फसैलियो? गे कतऽ नुकै जाऊ गे, हमरा नुकाना लगे गे भाई, अभी गे गे में नुकाना लगे। पकड़ फुट्टा रे, एमे केना नुकै? बैठ। गे कतऽ नुकाना लगे? बैठ न, नुका दे छी। गे गे यालो गे। नहीं बजिए, नहीं बजिए, नहीं बजिए। गे रनिया गे। हिलडोल नहीं करिए, टाइम कनिया से मार खा ले। गे नीमन से झापि दे गे। और झाड़ दे छी। गे तो सार हमरा बड़ मार मारत गे। रुक, आरो घास काट के धो दे छी। रुक न, चुपचाप रह, रुक, आरो घास आइ काट के गे। धो दे छी। के छी गे? हमरा खेत में कथी कर छी तू? ए रनिया छी? भैया छा। अते दोपहर में तू कथी करे लिया रौदा में से कहता? बकरी कहने छले घास खाए ला, तो घास काटे छै। घरे घास फरल है ओते बाड़ी में से उ कटबे नहीं करते। एक अब कर दे घास कर लिए। हाँ, कर ले, हाँ, भऽ हाँ। गेलै। तो चल चल, उठा ओते दही, रौदा बुखार लागि जेतौ मंगनी में तोरा, बुझली ना? तू जा ना, हम उठा लेबै। ना ना, बहुते घास देख ली, भारी लौ, भारी लौ तू, बहुते घास लौ। किनका आरो कटबै, किनका खेत नहीं नहीं, से हम घूम ले उठा छी। दै छियौ, आ ना। तू तू जा ना। तू आ ना, उठा दै छियौ। हम उठा ले, तू जा ना। और बात बुझ ना, नहीं तो चल उठो, रौदा बहुत है, देख ना, देख ना, रौदा देख देख तो हमरा माथा दुखाए बा रौदा से। तू तू जा चल ना, चल उठा उठा लेबै। उठ, चल ले उठो, ले उठो, पकड़ ले, ले घास उठा ना ना। तू जा ना, उठा ले। भारी है, ले उठो। नहीं भारी, हम उठा लेबै। अरे साहब फुल गया ना मां, तू कथी कर छी रे? ओ भैया, ओ भैया, ओ भैया। तू हां भैया, कथी कर छली रे? हम नहीं। कथी कर छली रे? नहीं और कुछ ना कर लियो भैया, ओ भैया। आइ गे, कोई छुआ जोरा फुल गया ना, तोर कथी कर छली गे? तोर भानी लग गे, तोर भानी लग, चल चल हट हट। नमस्कार दर्शक बिन, हम पूजा जनकपुर वाली उपस्थित भऽ चुकल छी अपने सबके समक्ष आरटी नेपाल जनकपुर चैनल पर। और जो अहाँ सबके आरटी नेपाल चैनल के वीडियो मन पड़े तऽ प्लीज दर्शक बिन चैनल के सब्सक्राइब करिए लिअ, कियाकि जनकपुर वाली के नीक नीक वीडियो देखबाक जे। और दोसर बात, कमेंट करू, लाइक करू, सब्सक्राइब करू, कमेंट तऽ नहिए बिसरब, कियाकि अहाँके कमेंट हमर मूवमेंट। बाय।